अगर आप भी चाहते हैं नीरज एनालिस्ट सेंटर के YouTube channel से सभी कलाकार का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और घंटी के निशान को अवश्य दबाएं। धन्यवाद। कानई हो दादा भा तू जेबा माँ पूरा तमू जेबा, तू नहीं जेबा तम पेड़ जेबा, बिरजा बाग के मुंह में घुस जेबा, प्राण का तेज लबे लेकिन गुड़ के माँ पूरा नहीं जेबा। कारूबा कल के सब दिन के तू हंठी हंठ रह गेले। चल चल तोरा चंगुर संभागे वाला नहीं छी। चल लोगे न हमरा भूत प्रेत कहते लेकिन तोरा नजर में ठीक छियो। लज्जन बाबा कल के भैया सबसे बढ़ के तोरा मानै छी। My जन्म दल के my के तीत मीठ नहीं बुझलिए, नहीं my के दूध पिलिए, नहीं पिता के तीत मीठ बुझलिए। My जन्म दल के भरण पोषण तू अमर के ला तो ही हमरा लिए भगवान छ। कारू बाबा लक्षण बाबा महापुरा के चल भै रहे तू भै न रहे। कारू बाबा लक्षण के सब सुन के चल दल के कुछ दूर जे आगा गले लक्षण बाबा दसो नजर ललके भैया। समाज के लोग जाने छे जे कारू भूत प्रेत बन गेले, दैत दानव बन गेले, लेकिन हमरा लिए नित बिना तू नजर पड़ल, तू घर के गैया बनल छ। भैया तू पाँव पैदल से जाय छ तोर पाँव थाकि जेतऽ के तोरा पाँव के दबैतै। हमरा पूर्ण विश्वास छै तू हमर घर के गैया बनल छ, तू उड़ के चलि जा सराहा घाट पर, लाठा बथान पर चलि जा, लक्ष्मी के दर्शन दे दिया, मनहा के सत के बांध से खोलि दिया, माँ के दर्शन दिया, हमरा भाभी माँ के दर्शन दे दिया, तब तक हमहूँ महपुरा के चले। चले चले पुरस्कार करिए आप है प्रभु के दरबार में मणिकांत बाबू के माता जी। ये आप है प्रभु के दरबार में मणिकांत बाबू के माता जी के ओर से प्रभु के दरबार में 50 रुपये पुरस्कार आई है। माता जी को भगवान भवसागर बेड़ा पार करे, नैया को पार करे। आपकी समस्त परिवार की जय हो, दानी महाराज की जय हो। या सुन भैया यहूरा ले या, अब ये उड़ाला ये ये हो जाए छे हो करू बाबा, आ जा छे ये लाहा थाये। बाबा उड़ल उड़ल गैया बन के लाठा बथान पर चलि गेलै लक्ष्मी माँ के दर्शन दे। मना के जे लक्षण बाबा सत के बांध में बांधने रहे, लक्षण मना के बांध के जे गेल रहे कारू बा मना के दर्शन दे के मना के बांध से खोल दल के उड़ के चलि गेलै कारू बा महपुरा नगरी के। माय जे बेटा के शोक में सोगा के गही के ओसार पर सुतल रहे कारूबा चलि गेलै। माय के चरण में बैठ के कारूबा धीरे धीरे माँ के पाँव के दबावे। जिंदा में कहियो कहियो जे माँ के पाँव के दबावे तो कारूबा अलगे तरीका से दबावे। माँ के पाँव के जब कारूबा दबे लागले तब माँ सुतल में विचार एहन के पाँव ते एके गो हमर संत बेटा दबे रहे, के हमरा पाँव के दबा रहलै है। माँ धीरे धीरे मुंह पर से चादर के हटबै छै। माय जे नजर खिरबैये त माँ साक्षात कारू बेटा के देखे। मोरल में जे कारू बा गेल माय जे देखल माय अबाक हुए लागले। माँ के आत्मा जे भांगे लागले कारू बा माय के मुंह पर हाथ दे देलकै। माँ हे माँ ना माँ नैना से आंसू तू नहीं गिरा। माया मंती महकल के बेटा अपना गुड़ के महपुरा ली लक्षण के कते बन खोन में छोड़ दिली। कारू बाकल के माँ हम अलियो लक्षण आबि रहलो ये धैर्य नहीं होगी। लक्षण के रूनो टा भगन नहीं तू भैया के क्रोध छी। भैया के क्रोध जल जेते लक्षण के रूना भगन नहीं है। माया मंती माँ कल के बाबू हमरा कथी ले दर्शन दला जे कुलीन घर के बेटी तोहर मरल मुंह के देखे ले मरल मुंह के देख के हमर सेवा करके समय के बीतल के आय तक नहिरा के नाम नहीं। एक बेर सपनों के रूप में कुलीन घर के बेटी के दर्शन दे दे। माँ के बात कहियो कारू बाबा नहीं काटे रहे। कृष्णोवती जे लक्षण के शोक में सजा के कोहबर घर में लाली सेज पलंग पर जे सुतल माँ जे कल के एक बेर कुलीन घर के बेटी के दर्शन धक कारू बा चल दल के कृष्णावती के दर्शन त जैनी कृष्णावती के नाम पर जे कारू बुआ के पांव उठाई त कृष्णोवती सती पति बरता नारी कुलीन घर की बेटी रही। कारू बुआ के पांव जे उठाई त सपना में देख रहा जे परमात्मा हमरा ले आबि रहलै ये दर्शन त ज्ञानी रहे जे परमात्मा हमरा नाम पर पांव पैदल से आबै छै त हमरा नरक में वास हेतै। आ परमात्मा के नाम पर पांव के आगाँ जे हम करबै ने हमरा स्वर्ग में वास हेतै। झट दऽ के सपना के तोड़ के कृष्णावती लाली से पलंग से नीचा उतर के जो बाहर है छै साक्षात देवता पर नजर पड़ जिंदा रहे त स्वामी मर गेलै त नहीं स्वामी ने पति कृष्णावती आंचल खोल के आगा में बिछा दे सिर के झुका के नैना से आंसू गिरबे लोर बहावे देवता के कहे की बिलाप अपना जे अला है देवता महीना पूरा है लौटी के किया हो परमात्मा लक्षण कहते रोबई होते बन खान मेरे हीरा सखिया हो परमात्मा। कृष्णावती सिर के गिरा के आंचल खोल के बिछा दल के परमात्मा से जवाब करल। भगवान